ये गाय घाटवाली। की कहै छै? आब वर्षा कम भए गेलै, बुझलियै ने? एबरी तऽ बारिशे ततेक भेलै। हँ तऽ। तऽ आब कम भेलै तऽ चलू अपन ई बाड़ी जे छै तऽ ओहि बाड़ीके कोरबै, बुझलियै? मुरइ, कोबी, भंटा ई सब रोपि देबै तऽ तरकारी तऽ किने नहि ने पड़तै हमरा अहाँके। हँ हँ, ने अपना रहै छै घरमे ने हमरा रहै लए दै छै। कखनो हिंदा काम में एहन रौद में काम करे वाला छै? 2 घंटा रौद में जे कामे जे करि लेबै तऽ आसानी ने भए जेतै। साग तरकारी लागि जेतै बाड़ीमे तऽ टेंशन हमर अहाँके ओरा जेतै ने। हाँ, खानू ग, हम अपना झाड़ औलै छी। लिअ, ई खनै छै, एहि ठोकरा जतेक छै, ई दूबि खरपात सब औलू, बुझलियै ने? के तऽ एहने चाल छै। घर में तऽ एक रत्ती नहि एकरा नीक लगै छै, खाली चौरिये चाकर। हँ हँ, अहाँके तऽ खाली पैसा खर्चा होइ छै तरकारीमे तऽ महानीक छै। कमबैमे की भीड़ पड़ै छै से अहाँ की बुझबै ई बात? सब चीज हरदम हरदम कामे कर, कामे। यौ, अखनी एतेक ऊ जे भए गेलै, कहिया से हम काम करैत करैत मरै लए करै छी। एकटा गोटी दबाइ कहियो कीन देलियै? कमजोरी छै हमरा, चक्कर लगै छै। आब करबै की? अच्छा, ई बिछू साँझके जेबै हटिया। कामे मने रहै छै। हटिया जेबै, अहाँके दबाइ आनि देबै, बुझलियै? की हैया भेलै, नहि भेलै कहियो। अते कोरि देलियै ई, ताबे थोकरा लाबू, बुझलियै ने? औलू, हम थाकि गेलियै, हम 10 मिनटमे आबै छी, बुझलियै ने? तऽ अभी जमे उलके राखू। कर देलकै, आब 10 मिनट में एतै, हम मगर एना मरैत रहबै। कोदारि जोतै लए भीड़ छै कि थोकरा ओढ़ै लए भीड़ छै? ठोकरा ओढ़ै लए नहि छै भीड़। तऽ अहाँ कोदारि जोतियौ तऽ कनक सब रहै छै। चीज में भीड़ छै। सब किछुमे भीड़ छै। अहाँ तऽ ओहिनागे हमरा हेपैत रहै छै। लिअ, ई औलू, हम आबै। एक छना में चल नहि एबै तऽ फेनो गेल। हम तुरते चलि एबै, अहाँ टेंशन नहि। हमरो ने छै काम काजमे सुरता। एकरा अथी काम करतै कि नहि करतै? ई हमरा काम करे खातिर सूर्या देलकै, अपना हिन देलकै आ कतऽ गेलौ? आ नहि जेतै, आ एक क्षण नहि एतै तब ने हम देखा दै छी। हमरा तऽ की करबै, रौदमे हमरा एकदम कपार घुरमी से मरै लए करै छियै, तैयो ने घरमे रहै लए दै छै। की अलगा देतै आ नहि अलगा देतै। बड़ निमन जरना भेट गेल आइ के हमरा, बेसी दूरो नहि पड़ै पड़लै। लिअ कनिया। हाँ। कथी भऽ गेलै छ? एते रौदमे आबै छ जरना करै लए। एहि घरमे जहिया से लऽ तहिया से देखै छियै हम, किएक तऽ पड़ोसिया छियै, बड़ा दुख तकलीफ। हाँ, तऽ दुख तऽ आब जे नसीब में लिखल रहतै से भोगहे लए पड़तै ने। हो गेल बे, एहन तकलीफ रहै। सुनो, तोरा जे छै ने, नहि बुझलह, हम तऽ कते दिनसँ कहै छलियै कनियाँसँ गपशप करबै है। हाँ, कोनो गप छलै की? हाँ, ताहि दुआरे एलियै ने। कथी? तऽ तू एहिनागे हमरा भेटैत नहि रह। तोरा कथी चाही तऽ हमे देबै ने। तोरा कथी ले मरगो भेटैत रहब हम? कथी लए भेटै छै? हम तोरा चाहै छियै, एहि दुआरे। नहि बुझलह, पड़ोसिया छियै तऽ पड़ोसियाके नातासँ तोरा दुख तकलीफ हमरा नहि सुहाबैए। नहि, हमरा ककरो हमदर्दी नहि चाही, जाउ। एहन सुन्दर देखै लए छह, एहन बढ़िआँ छह, छोरा तोरा बड़ा फंडूस छह। आ तू बुढ़वा बड़ नीक छी। बड्ड नीक नहि छियै, लेकिन हम छियै ने। तऽ ठीक। जो ने अपन पेरा। ए, अपन पेरा। असगरे देखै छी तऽ कथी कहै छी? नहि हे, कथी करतै तऽ जबरदस्ती कर लेबै। नहि। से नहि। सोचै छी। हल्ला नहि ने उठाबऽ। तऽ जो ने पेरा पेरा, भाग। अने अने सुनऽ ने, कहै छी जबह काल्हि घुमैके लेल हमर संगे। फेर बुढ़वा बैठते छै। चुपचाप अपन रास्ता धरबी कि कथी करबी? हाँ, हमरा हल्ला उठाइए। हल्ला कथी लए उठेबह? हमरो प्रतिष्ठा, तोरो प्रतिष्ठा चलि जेतै। प्रतिष्ठा देखै छै तऽ चुपचाप चल जा अपन रास्ता। कोनो नहि हम के फाजिल गप सप कहै छियै? सएह कहलियै कनिया, कोनो दुख तकलीफ हेतै ने तऽ ताहि दुआरे एलियै हे। जे हेतै से हम भोगि लेबै, अपन करि लेबै, जाउ अहाँ। हम छियै ने पड़ोसिया जब तोहर छै तऽ गे हमरा माय, मन तऽ तो बुढ़वा लगतै। तऽ तब सुनिते हमरा ने छै। चलते तोरा कोन दुख तकलीफ? नहि, सुनऽ ने, कहै छियै। देखा, हम कहै छियै, हम अपन जगहमे हम अपन सही छियै, ठीक छियै। अहाँ अपन काम से काम रखू, हमर पछाड़ी नहि पड़ल रहू। तोरा अगर पैसा कौड़ीके जरूरी पड़तै ने, हमरा तू चुपे चाप कहि दिहऽ ने काजमे, हम तोरा देबऽ ने। तऽ की भए गेलै एहिमे? हमरा नहि चाही ककरो पैसा तैसा। ई हम पैसा तैसा नहि मे फंसे वाली नहि छियै। जा, अपन रास्ता धर चुपचाप। नहि बुझलऽ तऽ नहि छियै ने, तब ओ आब एकठाम खेत छै अपनो गे के घर बुढ़वा छै। तब अपन मोर तखनो ये निकलल है, ओहिना हम ठोकरा ओलै छियै, आब एबै तब एबै, इएह करै छियै ना। शाम एको रति नहि। देखै नहि है? भाबो हेतै। की कहलकै ई कनिया? हम जरना बिछै छलियै, हमरा कथी कहै छै? हाँ। कहलकै से मतलब हम तोरा मन पड़ै छियौ, हम बहुत दिन से चाहै छियौ। ओकरे गप में पड़ै छै अहाँके। हे बुढ़वा, हमर एको रति विचार नाम के चीज नहीं है अहाँ के। एहन भावो से केना के एहन बात कहै छियै हमर आँय? सुनू ने हम सब कहै दिन के छी लबरे रहल यऽ अहाँ हमर सुनू ने कनिया तऽ जरना बिछै भगवान, छलै ने। बेटी पुतोह कुछ नहि बुझै वाला छै कनिया जरना सुनऽ ने बिछै दीदी, छलै ने कथी तऽ कहै छलै हमरा कहै उ- छलै जे हमरा मतलब बोले पैसा कौड़ी के बात हेतै तऽ हमरा मांगिए हमरा बड़ मामत लागिए देख के से मतलब जते पैसा कौड़ी लगतै जे जे मांगबै अहाँ उसे से देबै कहै छलै यहाँ हमरा बाबू, यहाँ बाबू। हमरा बोलेलकै जे आबते झूठा, भैया झूठा। जरना उठा देतै एहन कनिये बात केना बोलो से बोलो कहलियै? अब जस लगबै छै ए, हमरा बुढ़ारी में झूठे बाजै तऽ पुलवा पर तऽ मरत के हम झूठ बजै छियै कि तू तब झूठ ई बजै तऽ छह बोलै छह हे भगवान कल हमरा के जरनो उठाय वाला कोई नहीं छै भैया एते कनि टेक देते जरना हाँ, हम हमर से नहि कहले दीदी ई बुढ़वा झूठ बजै छै बुढ़ारी में बेटी समान पुतोह के ओना बात बतै आँय? हम केहन व्यवहार- कहियो एहन माने जंगल में एहन आबि के कहतै अहाँ तऽ एकर हमर अथी विचार नाम के चीज नहीं गाय घाट अहाँके। वाली अहाँ तऽ हमर परिवार छियै हम अहाँके घर वाला छियै हाँ, अहाँ तऽ हमर घरवला। व्यवहार बुझने छियै कि नहि बुझने बड छियै बुझने छियै ताहि एलियै हम सीआईडी करै ले आइ अहाँके तक हम गाम लीला स- छी से हम बुझि गेल आइ छियै तक गाम समाज में हम ककरो बुरा नजर से देखने ई छियै बुढ़वा के कारण से बुरा हमरा नाम नजर। गिरा देतै। आबै तऽ अपन नहि बुरा पड़ू नजर करलियै ताहि एलियै एतना असगर देख के की असगर देख ने बोलेलकै तऽ तब आइ एलियै दिन ने। से नहि एकरा देखिए तऽ झटियाबियै बड़ छै ओ खराब की भेलै की भेलै की बात छै ए नमस्कार नमस्कार हजुर की बात नमस्कार छै कह की भेलै कथी झगड़ा छै देखा न इसमे गाँव हे, झगड़ा ई हम छै। असगरे जरना पीछे छलियै तऽ ई हमरा असगरे देखलकै ने तऽ एलै तऽ हम कहलियै अपन रास्ता चलि जेतै कहै छै कनिया तऽ कहलियै हँ कथी कहै छै से मतलब तोहर संगे बात करैके छै हम कहलियै कोनो घरके बात करतै नीक बेजा कथी कहै छै जतेक पैसा कौड़ी लगतै हम दै लए तैयार छियै हम अहाँके मन पड़ै छियै प्रेम करै छियै देखऽ तऽ गाँव एहन उमर नहीं मे एहन हजूर बात हम ओते कहतै। छलियै ने हमरा बोलेलकै केना केना बुझलियै ने? ई- हमरा बोलेलकै की भेलै जे एक रति हमरा टेक दिया कथी जरना कथी कहैया हे यौ कहू ना बूढ़ भए कथी हम गेलियै अहाँके माया करै छियै मन पड़ै छै जते पैसा लेबै तते देबै हमर संगे चलू कहै माया छै। करै छै अरे ते- सुन यार ए मनसुखा काका तू ई काम तो नीक करै छी अरे बौआ तोहर कनिया के हमे जे छै तऽ तोहर कनिया जे छै तऽ हमरो पुतोह भेलै ने तऽ तखने कहाँ पुतहु से गप नहि बुझबो गाँव समाज के बात सुनने हमरो छियौ पुतोह जे बहुत भेलै ने। खराब छी गलत गलत चलै छौ तऽ बोले हाँ, के मैंने कहलकै सुना। कनि चेक देतै जरना एहि देतै बात के दुआरे ने हमे एलियै एतबे तलिक राख आब हम एकरा समझेबै हैं? अने सुन जा कहते ई सबसे अहाँ ओहि सबके गप पतिया गेलियै हमर गप अहाँ अच्छा नहि सुन पतियाबै अने छी सुन बूढ़ भए गेल ह ले कहते बुढ़वा के नकल लगले छै देखी ना नाक लगले कथी छह। खराब शब्द सुन कहलियै गाँव समाज में थोड़े तो लोक नहीं कहता है अने करे छलो के मर्द की करलियै हमे नीक नहि कहते की करे छलो ओकरा हैं अब जा कहता तोहर घरवाली सएह भए जेतै हेतै ने, उल्टिए बोला ललका हमरा फंसबै छै जबरदस्ती अहाँ छोड़ब ना हमे झूठ पूरा बात गाँव कहि हमरा गाँव नहि में बोले पंच के बैठाब अहाँ के छोड़ब ना यहाँ बूढ़ भए गेल आ इएह काम सब करै छ नहि नहि हमरा बोलेलकै तब हम एलियै कि ओहिनांगे आबै वाला गौरी, छियै हम नहि इज्जत बोललियै प्रतिष्ठा कोनो अथी एकरा। नहि छ इज्जत प्रतिष्ठा से गाम में नहि छै तऽ आइ तक छै कोनो ओ रिकॉर्ड तोरा खराब? हम चिन्है छी तोहर हम सब बात बुझै छी तोहर जे नजर छ ने बहुत खराब नजर हँ आइ छ काल्हि तऽ दुनिया बदली भए गेल छै जे महिला कहला ओकरे पक्ष में सब पंच लागि गेल महिला के बात ऐसना नहि छै छै ने हम तऽ स्वयं देख रहल छियै हम दो परिवार मिल हमर के बहुरिया जे के छै बात में गलत शरत नहीं बोलला बुझल अपनो सब गलत नहि बजल बजल कऽ के नहि बजल कऽ पूछी नहि तू अपन घरवाली के। हम माफ मांगै छियै गलती भए गेल आइ दिन से नहि कर दे बाबू काकी अहाँ कहै छियै तऽ हम तऽ बुझै छियै मानि जाइ छियै लेकिन अहाँ जते गाँव समाज जते बेटी सब छै सबके इएह नजर से देखै छ समझा लियै इसके तऽ हम बुझल की करब आइ दिन से नहि कर आ ये कल कथी लए जोड़ै छै हमर सामने अहाँके बहिने यै ओहिना की करबै इज्जत बचैत के पतन भए गेल छी अहाँ छुतारे के छुतारे नहि ओकरे गप में अहाँ पड़ै छियै। घर में घर बार या दोसर के बेटी अहाँके पुतोह बेटी पुतोह राखि रखै लेबै। चलू छियै। जल्दी। बेटी पुतोह अरे बोले सुनू के पहिने हमर बात अरे बढ़ि सुनू जेतै। पहिने जाइके नहि हेतै नहि, एकरा हमर बात बढ़ि एकरा जेतै एतना। उ बुआ कुछो से हमरा ओहिसँ मतलब छै ई गाम समाज के बहुत एहन सेलिब्रिटी में एना करने छै तोरा चल काल्हि पंजी हम बैठाइ छियै ई पंजी हम बैठेबै गलती हमर हेतै अच्छा, तब चलत ने